गुड भोर, प्रणाम। केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दनदना रहल हैब। तऽ स्वागत अछि अहाँके आइके व्लॉगमे। भोरके शुरुआत भऽ चुकल अछि। शुरुआत तऽ भेल अहाँके 5:30के राउंडमे, 6 बजेसँ बिजी छलै तऽ आलोक सर फोन केने छलखिन, मतलब ए एस एम सर, तऽ उठि गेल छलहुँ। ओकर बाद वी सी वगैरह अटेंड केलहुँ हँ, ओकर बाद फेरो मस्त फ्रेश त्रेश भऽ गेल छी। आब बस रेडी भेनाइ बाँकी छै। रेडी हैब, ओकर बाद निकलब मार्केट। लेकिन एगो चीज तऽ छै कि संडेके बाद अगर मंडेके छुट्टी मिल जाय, हमर ई अपन एहसास एहन भेल अछि, एक्सपीरियंस ई चीज अछि कि अगर संडेके बाद मंडेओके छुट्टी मिल जाय तऽ ट्यूजडेके यानी कि मंगलवारके मार्केट जाइमे कनिको परेशानी नहि होइ छै। मतलब अपने मोन करै छै कि नहि आइ चलू मार्केट, 2 दिन भऽ गेलै, आइ चलू काजपर। तऽ आइ नीक लागि रहल अछि, मतलब जायके लेल बेचैनी अछि कि कते जल्दी मार्केट पहुँचू, लोक सबसँ मिलब कनि, लेकिन 2 दिनसँ नहि मिलल छै डिस्ट्रीब्यूटरसँ, नहि लड़कासँ। हाँ, तऽ हमरा तऽ लागैए कि कम्पनीके हरेक संडे आओर मंडे छुट्टी कऽ देबाक चाही कि कमसँ कम मंगलवारके लोग अपने आप निकले। तऽ नीक लागि रहल अछि आइ। मैं सचमे बता रहल छी, ई कोनो बनावटी बात नहि छै। सचमे आइ सुबहसँ एहन फीलिंग अछि कि कखन मार्केट पहुँचू, कखन मार्केट पहुँचू। तऽ चलू ई नीक बात छै आ एक्सपीरियंसो नीक छै। तऽ चलू फेर रेडी वेडी भऽ जाइ छी, निकलै छी मार्केट। दुर्गा बेटी हमर अखन तक सुतल छथिन, आइ जगलखिन नहि हँ अखन तक भगवती रानी। सुतऽ दियौ हुनका, हुनका डिस्टर्ब नहि करै छी। आओर हम रेडी भऽ कऽ निकलै छी मार्केटके लेल। चलू फेर मुलाकात होइए अहाँसँ। मतलब पहिले तऽ अखन रेडी हैब, किछु नाश्ता तास्ता करब। तऽ एहन नहि छै कि तुरन्ते अखने भागि जाइके छै मार्केट, लेकिन रेडी हैब, नाश्ता वास्ता करब, कनि टाइम लगतै, ओकर बाद फेर निकलैके छै मार्केट। तऽ रेडी भऽ चुकल छी मार्केट जाइके लेल। नाश्ता वास्ता नहि केलहुँ अखन, कहलियै गृह मन्त्रीके आबै छी कनि कालमे, आबि जायब मार्केट वार्केट कऽ कऽ दुपहरिया टाइममे, जखन दुपहरियाके भोजनके टाइम होइ छै तखन आबि कऽ डायरेक्ट भोजन कऽ लेब कऽ लेब। एहि लेल नाश्ता बिना केने निकलि रहल छी मार्केट। ई शर्ट हमरा नीक लागैत रहैए, देखयमे एकर लुक अच्छा छै। हमरा लागि रहल छलै ब्लू कलर केहन लागत हमरा पर, ठीक छै, कैलाकि ब्लू त्लू बहुत कम पहिनै छी, लेकिन नीक लागि रहल छै। छै तऽ बस आब निकलि रहल छी मार्केट। ऊपरसँ नीचा फिटफाट भऽ गेल छी, बैग अपन रेडी कऽ लेलहुँ हँ। दुपहरिया टाइममे दोबारा आयब, दुपहरियाके भोजन डाइट करब। तऽ चलू फेर मिलै छी अहाँ सबसँ मार्केट। मार्केट निकलि गेलहुँ हँ। अखन तक हम अंशु पे फोन विजिट कऽ लेलहुँ, लोहा मार्केट अनिल जी के ओतऽ चलि गेलहुँ, 2-4टा रिटेलर वगैरह विजिट कऽ लेने छी। आओर अब जा निकलि रहल छी आमोद जी के ओतऽ। आमोद जी के ओतऽ किछु किछु काज छै। अरेर मार्केट ओतऽ पर जते जते जे छै रिटेलर विजिट करब, कियाकि 23 तारीखके छै ई ओ के ड्राइव, तऽ ओहिके हिसाबसँ देखऽ पड़तै। आइ छै डाउके ड्राइव, तऽ निकलि रहल छी आमोद जीके ओतऽ। चलू फेर निकलै छी आमोद जीके ओतऽ। अखन हम छी नागदा ब्लाइन, नागदा ब्लाइन छै, ठीक छै। तऽ सोचलहुँ कि एक बार इम्हरके नजारा दिखा दिअ, एहि लेल एते फेरो स्टार्ट भऽ गेलहुँ, ठीक छै। देख सकै छी पूरा मतलब फील्ड खाली, पूरा खेतिहर जमीन सब छै। ई गांव के लाइफ देखियौ, इम्हर ट्रैक्टर वैक्टर चलि रहल छै, इम्हर ई अहाँके ईंटा भट्टी छै, ईंटा भट्टी छै, एतऽ पर अहाँके जेसीबी वगैरह चलि रहल छै, ट्रैक्टर चलि रहल छै। तऽ गांव के लाइफ बड़ा सुकून वाला लाइफ होइ छै, पूरा एकदम खाली खाली एकदम मस्त। आइ के मौसम एते खूबसूरत छै, एकदम हवा हवा बहि रहल छै, पूरा एकदम ठंडा ठंडा मौसम छै, तऽ काजो करऽ मे मोन लागि रहल छै। हँ, आ जतऽ पर खड़ा छी ओतऽ एगो विशाल बरगदके पेड़ अछि। देखियौ, पत्ता उत्ता तऽ झड़ि गेल छै, किएकि मौसम छै पतझड़ टाइपके। ठीक छै, पतझड़ टाइपके की, पतझड़वला मौसम छै। ठीक छै, तऽ एहिमे बहुत सारा पत्ता उत्ता तऽ झड़ि गेलैए, लेकिन हँ, जखन एहिमे पत्ता रहै छलै तऽ एकदम पूरा एकदम एतऽ कतबो धूपमे आबि जाउ तऽ एतऽ अहाँके सुकूने मिलत। एतेक मोटके जड़ि छै, एतऽ अहाँके सुकूने मिलत। हम कतेक बेर आयल छी एतऽ, एतऽ पर आबि कऽ रुकि जाइ छी कनी काल सुकून लेबऽके लेल। देख रहल छियै, ई छै गाँवके जिन्दगी, सुकून भरा जिन्दगी। तऽ लोक सब बुलेट बुलेट के बात करै छै, आ गाम के बुलेट दिखाउ तऽ इएह अछि गाम के बुलेट। देखै छियै, जाहिपर मजदूर अपन कोदारि राखि कऽ खेत खेत तामऽ जेथिन। ई अछि अहाँके गाम के बुलेट। एहि पर मजदूर सब अपन कोदारि राखि कऽ, जते खाना ताना छै सब चीज राखि कऽ आ जाइ छथिन खेत तामऽ। तऽ पहले के जमाना के बताउ तऽ लोकके इएह बुलेट मिलै छलै अहाँके दहेजमे। हमरो बाबाके मिलै छलै सूर्या साइकिल दहेजमे, आ ओ बुलेटे छलै ओहि टाइमके। दूटा बकरी देखियौ संगी बहिनिया। गाममे घुमलाके एक अलग आनन्द छै। हमरा तऽ बड़ मोन लागैए गाममे जखन घुमै छी, एक अलगे आनन्द आबैत रहैए। हँ, तऽ पहुँचि चुकल छी आमोद जीके ओतऽ, आओर एतऽ पर ट्रेजेडी भऽ गेलै। आमोद जी एतऽ छथिन नहि। आमोद जीके बचवाके छनि तबियत खराब, तऽ गेल छथिन बचवाके देखबाबै लेल मधुबनी डॉक्टरके पासमे। तऽ आमोद जी छथिन नहि। ई आमोद जीके काउंटर अछि। देखेने छलहुँ एहिसँ पहिले कि एतऽ अलमीरा तलमीरा, ट्रंक त्रंक, जते गाड़ीके स्पेयर पार्ट छै सब अहाँके स्पेयर पार्ट मिल जायत। आ साथमे एतऽ पर रिपेयर रिपेयर करऽके लेल मिस्त्रियो सब छथिन। अंजर भाई छथिन, छोटू अछि, ई सब रिपेयरिंग करै छथिन। तऽ मतलब गैरेजके साथ साथ स्पेयर पार्ट्स वगैरह सारा पूरा दुकानमे रखने छथिन। स्पेयर पार्ट्स रखने छथिन, गैरेज अपन रखने छथिन। वॉशिंग फिट छनि, वॉशिंग कराबऽके अछि तऽ वॉशिंगो फिट छै। आ ई सामनेमे अछि अहाँके बैजू बमके दुकान। ई जे देख रहल छियै, ई सामनेमे ई जे अहाँके दिख रहल अछि, ई अछि बैजू बम। ओतऽ जे घुमि रहल छथिन ओ बैजू बम वाला छलखिन। एतऽ पर बैजू बम के पास ई बहुत फेमस छै अरेरमे। देख रहल छी, जे मोट सोट आदमी घुमि रहल छथिन, इएह छथिन बैजू बम के ऑनर, सामनेमे जे दिख रहल छथिन। ई अरेरके बहुत फेमस अछि बैजू बमके दुकान। तऽ कतहु कहियो आउ अरेर तऽ बैजू बमके लुत्फ जरूर उठाउ। आ साथमे बगलमे अछि अहाँके राजू मीट हाउस। दुनू इनकर काउंटर से बगलेमे छनि। ई जे सामने दिख रहल अछि, ई जे खा रहल अछि मीटेके, देखियौ सार मीट चावलके लुत्फ उठा रहल अछि। तऽ ई अछि अहाँके राजू मीट हाउस। एतौके लुत्फ उठा सकै छी। जखनो आउ अरेर तऽ राजू मीट हाउसके मीट, मतलब मांस भात, आओर बैजू बमके बम, ई दुनू जरूर ट्राई करू। भूख लागि गेल छलै काफी तेज। तऽ आमोद जीके ओतऽ जे भी रिटेल विजिट करऽके छलै, आमोद जी तऽ मिललखिन नहि, तऽ जे भी रिटेल विजिट करऽके छलै रिटेल विजिट केलहुँ हँ। ओकर बाद आबि गेल छी घर खाना खाइके लेल, जे दुपहरियाके भोजन छै। दुपहरियाके भोजन कऽ कऽ ओकर बाद फेरो साँझ टाइममे देखै छी निकलल हैत तऽ मार्केट, लेकिन ओहो फाइनल नहि अछि कि निकलबे करब। देख लै छी, अगर नम्बर तम्बर भऽ जेतै, अगर काज भऽ गेल हेतै तऽ निकलबै, नहि अगर भेल रहतै तखन तऽ निकलऽ पड़बे टा करतै। अगर भऽ गेल रहतै तऽ चलू कोइ बात नहि, मैनेज तखन भऽ जेतै। ओना नम्बरके अगर रेशियो बताउ तऽ आइ बहुत कम जा रहल छै। लड़का सब एयरटेलके ड्राइवमे लागल छै। तऽ देखै छी की करै छै साँझमे। एखन तऽ पहिले जाइ छै पेट पूजा करऽके लेल। भैया, बड्ड कसिकऽ भूख लागल अछि। तऽ खाना ताना खेलाके बाद कनी काल दुपहरियामे सुति गेल छलहुँ, कनी काल रेस्ट केलहुँ हँ। हँ, लेकिन मार्केट नहि गेलहुँ, कियाकि देखलहुँ ओवरऑल नम्बर वगैरह सारा किछु खिचा गेल छलै। तऽ मार्केट जेनाइ मतलब यूजुअल तऽ छलैए, लेकिन हमरा अनयूजुअल लागल, ताहि लेल मार्केट नहि निकललहुँ। आओर एखन निकलि रहल छी। राजीव बाबूके फोन आयल छलै, कनि हुनकासँ जाइ छी मिलऽ लेल। बहुत दिन भऽ गेल छलै, मधुबनीमे रहिकऽ हुनकासँ नहि मिल पाबै छी, तऽ बहुत दिन भऽ गेल छलै हुनकासँ मिलला। एखन भी सी स्टार्ट छै। ठीक छै, तऽ ई हमेशा रहै छै स्टार्ट हमर। आओर जा रहल छी आब मिलऽके लेल राजीव बाबूसँ। हुनका साथ कनी काल बातचीत करब, चाय ताय पियब, ओकर बाद फेरो आबि जायब घर। तऽ चलू, फेर मिलै छी राजीव बाबूसँ। घरसँ निकललहुँ हँ। ठीक छै, जेनाकि अहाँ सबके दिखा दिअ, ई राजीव बाबू छथिन जे एतऽ पी रहल छथिन स्प्राइट। ठीक छै, तऽ एनाहि घुमैत घुमैत आबि गेल छी भगवतीपुर। आ राजीव बाबूके मोन छलै स्प्राइट पीबऽके, तऽ घुमाबैत घुमाबैत लऽ एलहुँ। आ हमरो मोन छलै चलू भाइ घूमि फिर कऽ आबै छी, घर पर बैसल मोन नहि लागि रहल छलै। आओर एलहुँ भगवतीपुर तऽ विष्णु भाईके काउंटर पर एलहुँ हँ। ई विष्णु भाईके काउंटर छै। विष्णु भाई हमर रिटेलर छलखिन पहले जियो के, और अखन अखनो जियो के रिटेलर छथिन। है जियो का रिटेलर I D रखने छथिन, तऽ जियो के रिटेलर अखनो छथिन। और ई इनकर काउंटर छै जाहिमे केक वगैरह, आइसक्रीम वगैरह, मतलब जखन हम छलहुँ ओहि समय स्टार्टअप इनकर भेल छलै, तऽ केक वगैरह, आइसक्रीम वगैरह सारा कुछ रखने छथिन। यहाँ बलून, चॉकलेट वगैरह लेब तऽ चॉकलेट वगैरह मिल जायत। तऽ ऑलमोस्ट सब चीज ही रखने छथिन एतऽ पर। जे भी बर्थडे आइटम वगैरह होइए ओ सारा कुछ रखने छथिन। इधर बर्थडे कैप वगैरह, इम्हर केक छै। विष्णु भाई केक बहुत कम खत्म हो गया ना। अच्छा, इम्हरो केक छै। डेली के कते के सेल? 15 पाउंड डेली के। अगर विष्णु भाई से पूछल जाए तऽ 15 पाउंड के आसपास के सेल छै विष्णु भाई के, तऽ नीक बात छै। मतलब जखन हिनकर मोबाइल काउंटर छलै, रिपेयरिंग काउंटर छलै, तऽ बहुत मतलब लेस चलि रहल छलै, मतलब बहुत ज़्यादा दुकान ओहि हिसाबसँ मतलब कस्टमर बेस नहि बनल छै। लेकिन हँ, जखन से नया खोललखिन, नया किछु केलखिन, मतलब कहै छै ने कि समयके साथ परिवर्तन भेनाइ बहुत जरूरी छै, तऽ समयके साथ कनि परिवर्तन केलखिन चीजोके। आओर मार्केटमे एकोटा केक काउंटर नहि छलै, एकोटा चॉकलेट आइसक्रीम काउंटर नहि छलै, तऽ ब्रांडेड आइसक्रीम छै ने इनका पास, क्रीम वेलके चॉकलेटो क्रेजी केक मधुबनी से आबै छै, तऽ ब्रांडेड आइटम हरेक चीज रखने छथिन, तऽ चलि पड़लै दुकान। आइके डेटमे कस्टमर बेस अच्छा छै। तऽ इनकर दुकान अछि अहाँके भगवतीपुरमे, अहाँके कौन सा कोन चौक बोलै छै, पुवरिया चौकके पासमे अहाँके स्कूल छै, प्रोग्रेसिव पब्लिक स्कूलके जस्ट बगलमे। तऽ अगर भगवतीपुरसँ कोइ आदमी देख रहल छी तऽ मस्ट एतऽ आउ, केक लिअ। ओनाहो हिनकर सेल दनदना रहल छै, तऽ प्रचारके कोनो मोहताज नहि छै हिनकर दुकान। ऑलरेडी हिनकर दुकानपर कस्टमरके तांता लागल रहै छै। लेकिन फिर भी अगर जे आदमी नहि जानै छी कि एतऽ पर दुकान छै विष्णु भाईके केकके दुकान छै, ओ मस्ट आउ, एतऽसँ एक बेर विजिट करू, नीक लागत अहूँ सबके। हँ, तऽ विष्णु भाईके दुकानके पास एखन बैसल छी हम, छी साथमे राजीव बाबू छथिन। ओहो, चश्मा लगा के लड़का हीरो लग रहा है। राजीव भाई छथिन और साथमे जे डी भाई छथिन। राजीव भाईके, राजीव भाईके सहकर्मी, ई सहकर्मी भेलखिन, ठीक छै, आ ई कर्मी भेलखिन। ई राजीव मजदूर छै, ओ सहकर्मी छै। कॉपीराइट, कॉपीराइट आएगा। तऽ हमसब एते पर बैसल छी। आयल छलहुँ बहुत दिनके बाद अपन मार्केट, काफी दिन भऽ गेल छलै। नीक लागि रहल अछि। कखनो कखनो मन करै कि जियो नहि छोड़बाक छै, लेकिन कखनो कखनो सोचै छी कि आगे बढ़ऽके लेल बहुत किछु छोड़ऽ पड़ै छै। ओना हमर ई मार्केटमे कहू तऽ एतेक जान पहचान, एतेक दोस्त यार सब बनि गेल छलै कि मार्केटमे एखनो तक आबै छी तऽ एक अलग लेवलके इज्जत मिलैए। लेकिन वएह छै कि कहै छै ने, किछु अच्छाके लेल किछु पीछेके छोड़ऽ पड़ै छै, तऽ एहि लेल छोड़ऽ पड़ि गेल। विष्णु भाई सब एखनो तक आबै छै तऽ काफी इज्जत दै छथिन। आओर राजी भाई, कॉपीराइट क्लेम आबि जेतै। नहीं आएगा। आबि जेतै, तू छोड़ि दही, बड़ा एलै। कॉपीराइट क्लेम हेतौ तऽ तोरे मारबो, छोड़ि देता। देखै छियै, छोरा सब बदमाशी करै छै। From Thailand. From Thailand. देख जो कहै छियौ आइसा के कि की करै छै तू सब। तो बंदर आ गया ना यार। दै छै। देखो, देखो। एकदम बदमाश भऽ गेल छै। ये देखो। देखियौ, एकटा रखने छै आ ई दोसर के राजीव बाबू थाईलैंड वाली के पटेने छै। एकर ई दिनचर्या छै, दिन भरि इएह सब करै छै। दोसर थाईलैंड के, हांगकांग के, नाइजीरिया के बंदी सबके इंस्टाग्राम I D check करैत रहत। स्टॉकर मत बना करो, गंदा बात। मन लागल कते दिन के बाद मार्केट आबि कऽ राजीव सबसँ मिल कऽ। ओना अकेले घर पे बोरिंग भऽ जाइ छै। अरे मने कुकुर जा लागैत रहा है यार, पकड़ लो उसको। ककर कुकुर छै? कुकुर जा रहल छै। एते नीक मैथिली कतऽ से बाजि लेले कुकुर? बाप रे, और किछु नहि बाजल एलो, लेकिन कुकुर जा रहल छै ई बाजल एलै। अभी थाईलैंड कुकुर बाजल एलै, बाप रे, कुकुर जा रहल छै। थाईलैंड में है इसीलिए। हमहूँ जनरली एखन बैसतियै तऽ कुत्ता बैसतियै, कुकुर नहि बैसतियै। एतेक नीक मैथिली, बाप रे। चलू फेर आब निकलै छी घर, कनी कालमे निकलब घर। कनी काल जाइ छी, विष्णु भाइसँ मिल लै छी, बात तात कऽ लै छी। ओना विष्णु भाइके शॉप देखिए लेलियै, तऽ मस्ट विजिट करू एक बेर अहाँ सब जे सब भगवतीपुरसँ देख रहल छी। तऽ गृह मंत्रीके कॉल आबि गेल अछि आ विष्णु भाइके अलविदा कहैत आब निकलै छी। विष्णु भाइ बाय बाय। अलविदा कहैत आब निकलै छी घरके लेल। ओहो, चलू फेर। तऽ गृह मंत्रीके कॉल आबि गेल अछि 5-6 बेर रिमाइंडर कॉल, तऽ निकलै छी घरके लेल राजीव बाबू सबके अलविदा कहि कऽ। बाय बाय राजीव बाबू, बाय बाय। जेडी भाई बाय बाय। राजीव भाई, जेडी भाई के अलविदा कहि कऽ। ई चश्मा, ई टोपी हम पहिन कऽ नहि आयल छलहुँ, राजीव भाई से छीन लेलहुँ हँ। ई हमर अपन नहि अछि, नीक लागल तऽ छीन लेलहुँ। चश्मा टोपी देख, दिखा दो ना किसका है। रॉयल इनफील्ड का है। देखिए, रॉयल एनफील्ड के ब्रांडेड छै भाई। राजीव के अहाँ सब की समझै छी? ब्रांडेड बाबू छै। अपन चश्मा के दुकान छै तऽ कोई दिक्कते नहि छै। जे मन से जो चश्मा खराब होता है नया जे ले मन लो। भेल ना से वही। चश्मा निकालि लेलक आ फेरो पहन। 4 दिन पहिनलक, ओकर बाद फेरो वएह चश्मा बेचियो दै छै। दिक्कत ई बात के छै। नहीं नहीं नहीं। कस्टमर के नहीं वएह नहीं, चश्मा ऐसा नहीं। बेचियो ऐसा दै नहीं। छै। ऐसा नहीं, ये बेमानी नहीं है। जो पसंद आ गया लेके यूज कर लिए, नहीं तो चलू किसी को फेर दे निकलै दिए। छी घर के लेल, कैला कि मम्मी बनेने छथिन छोला भटूरा। नहि पहुँचब टाइम पर तऽ मम्मी बेफालतू के गरियात। चलू फेर, बाय बाय। तऽ राजीव बाबू सबके घर छोड़ला के बाद, हुनका सबके अलविदा कहला के बाद आबि गेल छी अपन घर और माता राम बनेलखिन हँ छोला भटूरा। देखियौ, माता राम बनेलखिन हँ छोला भटूरा विथ शेजवान चटनी। देखिए, तऽ हम खा रहल छी। छातमे हमर दुलुआ भी खा रहल छी और छातमे गेलियो मंतली। तऽ चलू फेर छोला भटूरा के एन्जॉय लै छी। अहूँ सब बस देख देख कऽ टेस्ट लऽ सकै छी। चलू फेर, रातिके भोजन भऽ गेल अछि तऽ मस्त छोला भटूरा खेलहुँ हँ। मजा आबि गेल खा कऽ, बहुत टेस्टी बनल छलै छोला भटूरा। मतलब जे बाहरमे खाइ छी ने, तऽ बाहरमे छोला अलग रहै छै, पानि अलग रहै छै, भटूरा अलग रहै छै। मतलब बाहरमे किछु स्वादे नहि बुझाइत रहै छै। एतेक पानिमे चारिटा पाँचटा छोला दऽ देत, वएह भऽ गेलै छोला आ भटूरा। एते पैघ पैघ, एते पतला पतला फुला देत आ तेलसँ भरल। तऽ बाहरके तऽ ओना हेल्दी नहि होइ छै आ हाइजेनिको नहि होइ छै। घरके कमसँ कम ई छलै कि घरमे बनेलियै तऽ टेस्टियो छलै आओर कनि अब हेल्दी तऽ मैदाके जखने बनल छै तऽ हेल्दी तऽ नहिए छै, लेकिन हँ, फिर भी घरके छै तऽ बहुत हद तक बाहरसँ बेहतर छै। हँ, तऽ चलू फेर, आब बहुत सारा काज अछि, मतलब एडिटिंग करऽके अछि एखन, फेरो सुतब, फेरो भोरे भोरे जागऽके अछि। आओर इम्हर देखियौ, हमरो भ्राताश्री एतऽ पर, ई हिनकर रूम छै भ्राताश्रीके, एतै पर ई सुतथिन। परसू तरसू मतलब पटना ई शायद 3-4 दिन अभी रहथिन कंटिन्यू घर। ओकर बाद फेरो ओतऽ हिनकर लाइब्रेरी छुटि रहल छै, क्लास वगैरह छुटि रहल छै, तऽ फेरो पटना निकलि जेथिन। ओहिसँ पहिले किछु आओर प्लानिंग छै, सरप्राइज छै, तऽ एखन नहि बतायब। ओहिसँ पहिले एक जगह कतहु घूमऽ जायके प्लान अछि, तऽ होपसो काल्हि नहि परसू जायब। ओ सरप्राइज रहत। देखियौ केना की प्लान बनै छै, कैलाकि हमरा ओतऽ प्लान बनै छै, फेर कखन बदलि जाइ छै पता नहि। एहि लेल एखन नहि बतायब। तऽ चलू फेर, जाइ छी सुतऽ लेल हमहूँ, मतलब एडिटिंग करऽ लेल एखन जा रहल छी। अहाँ सब सुति जाउ। अहाँ सबके गुड राति। महादेव अहाँ सब पर कृपा बने रहथिन। हर हर महादेव।